जबई बलमुआ कैसे बलमुआ कैसे ते जब हो छोटी नाना दी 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 हमारी जिया डोले रे छोटी नाना दी हमारी जिया डोले रे छोटी नाना दी बलमुआ कैसे कनिया के बाप सुबह पहिले सुबह के लगन माँ सुबह सुबह पहिले सुबह के लगन माँ सुबह सुबह। बापू बेटा हमरा कनिया के कनी पानी पिए दियौ ना। अरे पिया ले बेटा पिया ले। छोटे बारे ले ना पानी दही ना हमरा कनिया के घोघ तर में ओकरा ठोठा सुखा गेल होते। दै छियै बारे। दही। अरे ढोरबा। हाँ आने बैठने सब बीत तखन बाकिए छै। अरे सब विध भ जेतै तो घबरो नहि बुझलही जते नाचि काचि कऽ धमगज्जर कऽ देबै से एकर बापो ने जन्म ने बापो जन्म में ने एहन नाच गान देखने होते। बारे। हाँ छोटे। गाना काहे बंद कर दिया? अभी तो हम मेरा परफॉर्म चलवे हुआ था। हाँ अरे तुम नाचना तुम नाचना आ इतना नाचना कि चौकी को तोड़ देना। तो की शुरू बाबू? करना। हाँ कनिया देखै छियै हमरा दुनू बेटा के घर वाला के कलाकारी में कुट कुट भरल छै। पग घुंघरू बीरा नाचे थी नाचे थी नाचे थी था नाचे थी नाचे थी नाचे थी था पग घुंघरू होए। पग घुंघरू नीचा नाचे थे नाचे थे नाचे थे नाचे अरे हम नाचे बिना घुंघरू के के पग घुंघरू के पग घुंघरू मीरा नाचे थी नाचे थी नाचे थी था के पग घुंघरू मीरा नाचे थे ये घुंघरू ए बउआ। मीरा नाचे। बउआ। के भेलो गाय? एतेक जे नाचबी त पग के घुंघरुए टूट जेतै त पहिले से मुंह देखाय के रसम क ले ने। हाँ, तब ये नाची। तो होबे करता है बाबू। बेटा। अरे हमरा सबके आगे में जे है ई चौकी ई स्टेज कुछो नहीं है। अरे जेहन के हुमैच के नहीं नचबै ई चौकी के पौआ तोड़ देबै। अरे तोड़ देबै कि कते कते तोड़ देलियै मंच के। हाँ। बउआ। कहना गे। कनिया के जे मुंह देखाय के रसम करबी हाँ। से की सब रखने छी? की रखने छियै? हाँ। ये जे कहबी से रखने छियै। त ठीक से देखिए। देखा ना देखा उठा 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 नहीं हो गए ए बाप रे बाप तू कॉपी लाग रहलै हन बाबू। अभी उ जे आयल रह बनारस वाली छम्मा को भाई ओकरे नहीं तो मन लाग रहलै हन। ओने तोर बहू लागै छौ ना। हाँ हाँ बड़ सुंदर हो जा जा जा। ए बड़का। हाँ। आ भौजी तोहर मुंह देखतौ। हमर मुंह देखतै? हाँ। गुरुकु हम अपना बेटा के हम अपने से मुंह देखेबै की? तो देखाइए न बाबू कते देखबै मुंह करै छी। छी। यौ त देखाउ ने। हैया देखाबै छी। हाँ। रे बेटा रे हमर बेटा। अहाँके तऽ बेटा छी नीक से देखायब कनिया के। आ देखियौ हमर बेटा। ये मैं ये मैं। केहन बोल देला। ई कोन गाना गा रहा है? गे मैं ई हमर सार जे छथिन से बनारस के छमक बाई जे लगै तहिना छथिन, पाँजर धरले बुढ़िया बैसल लिया। हे भगवान, आई ई हमर सासुर छथिन। हम तऽ सोचै छलियै कि चन्द्रमा जखन सीता हमर ससुर हेथिन, हम की जाने गेलियै कि हिनका माथा पर एते बड़के पूर्णिमा भगवान बैसल हेथिन। कि मैं ई जे हमर देवर लगै छै जेना विविध भारती के सदाबहार नगमा होय तहिना लगै छै। हे भगवान, कतऽ के फँसि गेला। अरे बाप रे, ई सास जे हमर छथिन लगै छथिन जेना बनारस के छमक बाजि रहै छै, छम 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 करैत रहै छै, तहिना ई केने छै हमरा पाँजर में बैस के। हे भगवान, हमरा नसीब में की लिखले रह। हमर बियाह तऽ कोनो नीक मनसा से होय छै, घर में हिनका घर में सब मंग में रहे छै मौगिया हमर। तू एक बेर से हमरा मोगिया नहीं कह सकै छै, बुझाली कि नहीं बुझाली? हम जे एक बेर मंच पर चढ़ जाइ छियै तऽ चौकी के तोड़ कर रख जाइ छियै। हैं हमर तू मोगियावा कभी गे मोगिया? हाँ, हम पूरा सारी छे सारी, जखने कोई कांटी ठोकै तऽ कांटी टेढ़ भऽ जाइ है, बुझली कि नहीं? लेकिन ठीक से ठोकाई नहीं है, बुझली? हमरा तू मोगियावा कहबे मोगियावा, बुझली? तेहन का हुम्मच देबौ, तेहन का हुम्मच देबौ कि तोरा कांटी के टेढ़ कऽ देब। बात कर रही है। ए रुको ना भौजी, ए रुको ना भौजी। किया? कहाँ चलल जाइ छियै अहाँ? हैं? हम अपना घर जाइ छी, हमरा एतऽ नहि रहै के। गे मैं तू ही समझाई गे। कनिया। नखरा कर रहलौ एना हन। जे रुसबै तऽ काम चलतै? हिनका घर में एक से लेके एक आदमी सब हो गया हवा छै, तो हम एहि घर में रह के की करब? हाँ, ई काजर, ई टिकुली, लिपस्टिक एकटा आदमी के रहे तब ने सबटा आदमी मिलके ककरो समझैतियै। ए बाबू। सबटा के से देखै छियै। मुँह की देखै छै तोरा मुगिया हक कहै ह। रातिमे जे छै प्रोग्राम होइ छै, अखन के जे छै से ई सब जे छै से अभ्यास करै छै, तऽ ई कोइ मगिया नहि छै कनिया। ई लिपस्टिक, काजर आ ई सिंदूर, मतलब कि बिंदी बिजनेस छै। हाँ, प्रोग्राम जे करै छै स्टेज पर तकर रिहर्सल दिन भरि चलै छै। हम की नचबै, ओ की नचतै, सबके ट्रेनिंग होइ छै, तकर बाद जाके प्रोग्राम देखै, तब जाके दूगो पैसा अबै है। आ यहाँ जे हमरा मोगिया है मोगिया है कहि रहली हन जे कोनो आइरी गुरी हम आदमी नहि छी। हैं मोगिया किया कहली हन? ये मोगिया हम छी? हम कोनो आयरा गैरा लोक नहि छी, बुझलहुँ कि नहि? एम ए बी ए कऽ के घर बैसल छी आ तब अपन धंधा पानी कर रहली हन, तब दू पैसा के आमदनी होइ छै, तब परिवार हमर चलि रहल है। बहुत बाजि रहले भौजी तखनी से, मोगिया है मोगिया मोगिया है। आँय, कोनो शौख नहीं है मोगिया है बने के। ई तऽ बुझियौ हम सब मजबूर छी कि हमरा राज्य में न कोनो फैक्ट्री है, न कोनो उद्योग है, न कोनो धंधा है, ताहि दुआरे हमसब ई पेशा कऽ के 2 गो रुपैआ कमाइ छी। अरे कोनो वैकेंसी निकले है तऽ 500 सीट रहै है आ 5 लाख लोक भरि दै है, तऽ मुँह गरहा सबके नौकरी भऽ जाइ है। एते एते रुपैआ दऽ दे तकरा भऽ जाइ है। हम गरीबा सब फेर घरमे लौट के चलि आबै छी, तऽ की करू? नून रोटी चलाबैके लिए, अपन घर परिवार चलाबैके लिए एगो धंधा शुरू केली हन कि अपना रोजगारमे नहि होतै कोनो धंधा तऽ इहे नाच गान करि के 2 गो रुपैआ सुनू कमायब। बेटी, बड़ कठिनसँ हम दुनू बेटाके पढ़ेलहुँ लिखेलहुँ, बुझलहुँ कि? आब जतऽ जाइए नौकरीमे ततऽ 5 लाख, 2 लाख, 3 लाख मांगै छै। हम गरीब आदमी कतऽसँ देबै? तेँ ने हमर बेटा बेरोजगार अछि, तेँ ने हमर बेटा नाच तमाशा कऽ कऽ खाइए। हँ कनिया, तऽ आब अहाँ एलियै, आब एहिपर अहीं जे छै से विचार करियौ आ सोचियौ। हम अहाँ सबसँ माफी मङ्गै छी, हमरासँ बहुत बड़ गलती भऽ गेल। एकटा चीज आइ हमरा समझमे आबि गेल कि सबटा चीजके कारण छै, ओ छै बेरोजगारी। अगर अपना देशमे, अपना शहरमे कंपनी होइतियै, फैक्ट्री होइतियै, बहुत तरहके उत्पाद होइतियै, तऽ आदमी रोडपर नहि भटकतियै, दिल्ली बम्बई कमाइ नहि जैतियै। अपना देशमे, अपना शहरमे रहितियै, अपना घर परिवारके साथ रहितियै आओर ओकर पढ़ाइ लिखाइ ओकरा सुफल होइतियै। लेकिन यहाँ की छै कि आदमी पढ़ाइ लिखाइ कयलाके बाद भी अपना घरमे गोबर उठाबै छै, घास छिलै छै। ओकरा लाख कोशिश कयलाके बाद भी ओकरा मुकाम नहि मिलै छै। लेकिन अहाँ सबके हिम्मत नहि हारऽके चाही। अगर संघर्ष जे करै छै ओकरा मुकाम आओर मंजिल एक दिन भेटबे टा करै छै। ताहि दुआरे अहाँ सब वीडियो देखऽवला से अनुरोध कऽ रहल छी कि एहि वीडियोके लाखक लाख संख्यामे, करोड़क करोड़ संख्यामे शेयर करू, ताकि सरकारके आवाज तक ई बात जाय आ एहि पर विचार करै, सोचै, ताकि अपन देशमे, अपन राज्यमे रोजगार खुलै, लोकके रोजगार लगै, तब जाके जे है अपन देशक उन्नति हैत, अपन राज्यक उन्नति हैत, तब अहाँके परिवार खुशहाल हैत। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।